के। कनिया, ये कनिया। की भेलनि? खाय ताय एले बनले कि नहि? ई बुढ़बा के तऽ आओर भोरे भोरे जे छै से खाइए लए जे छै से बफार काटैत आबै छै। अखन देखै छथिन जे कौओ खैने हेतै आँय? अरे कौओ नहि खलकै हैं। 10 बाजि गेलै, अखन तक कौओ नहि खलकै। भोरे एक रति चाय दऽ देलक हमरा खाली। भोरे हम बूढ़ सूढ़ भेलहुँ, भूख लागि जाइए सबेरे। अखन 10-11 बजै छै घड़ीमे, ई कहै छै भोरे छै भोरे। हे भगवान, नहि सुझै छै जे चाउर अखन बिछाइते छै, अखन पानिओ नहि गरम भेलै हन आ हिनका कतऽसँ जे छै से तुरंत खाना दऽ दियै। एक थारी के खाइथिन आ तुरंते गाछी जाइथिन आ गाछीसँ जे आबै छै आ तब आधा हाथो नहि मटियाबै छै, एगो पैरो नहि धोइ छै आ सट जना किचन में घुसि जाइ छै। कनिया खाय ला दिअ, लगै छै कते खौत बारने रहै छै एकरा से नहि जानि। बाप रे बाप, बूढ़ सूढ़ के तऽ जिंदगी लगै छै कोनो जिंदगिए नहि छै। पता नहि कोहेन ई छै। कनी बनाउ खाना हमरा ई जल्दी से। बुढ़बा। हमरा भूख लगल ये बच्चो। ई बुढ़बा और हमरा कपार के जपाल भऽ गेल। कपार के जपाल भऽ गेल जपाल। बुढ़िया मरलै आ ई कहिया मरतै जे हम जे छै से शान्ति रहब। हे भगवान, ई कबार कतऽसँ काल कंटक ई खाय खाय जे छै खाय खाय दलित रहा बुढ़बा भऽ गेल। हँ, बाप रे बाप। दीदी आबि गेलै। दीदी, मिठाई ले गेली ने दीदी? दीदाजी, दीदाजी, लाबऽ ने। बाबू से पहिले मिला देबै हम, बाबू के मिला देबै। बाबू, दीदी आबि गेलै दीदी। गोर लगै छियौ बाबू। आबि गेलै, खूब नीके रह खूब। गोर लगै छी बाबूजी। खूब नीके रहू, खूब नीके रहू मेहमान। तब नीक से एलौ ने? हाँ हाँ, नीक से एली हन बाबू। हाँ। घर आर बान्हि लेली हन, कोठा आर बना लेली हन। बड़ नीक लगै छै। ए की कहियो बुच्ची, इंदिरा आवास वाला पाई टाई मिलले ने। सोचलिए उ फूस के घर रहे तो अगर भए जाए तो कुछ अपनो मिला जुला के बना देलिए। नहीं, नीक नहीं नहीं, ठीक हाँ। केलक बाबू। हाँ। सुनले कि तबियत उबियत तोहर गड़बड़ छलक हन। आब हम बूढ़ सूढ़ भलो तऽ आब तबियत गड़बड़ नहि रहत। हाँ। हमर आब कोन भरोसा, कखनो नीक रहै छी तऽ आयो कखनो तबियत खराब अहाँ बाबू रहैए। के ख्याल उयाल रखै छियै कि नहि? हम बाबू के ख्याल रखै छियै। हाँ, ठीक छै। दीदाजी, एहि घर में हाथ तब एहि घर में। ठीक छै, हम ये घर में चल। आ भाभी कहाँ है? भौजी कहाँ है ये भौजी? हैया, चलू ना, ओतऽ छै खड़ा। भौजी, भौजी। भैया, भौजी, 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 गोर लगै छी भौजी, गोर लगै छी। गोर लगै छी भौजी। गोर लगै छी। केहन ठीक छी? छी। ला भौजी, से तऽ फेर हमरा कवाहट कतऽ से आबि गेलै गे दाय। कथी लए एते जल्दी आबि गेलियै? भौजी, बहुत दिन भऽ गेलै अहाँ से मिलला, ताहि दुआरे कहलियै कि भाभी से भेंट कऽ लै छी कन। बुझलियै? बहुत दिन भऽ गेलै? हाँ। एखन हम पंडीजी से दिन मनैतियै रहए जे कोन दिन के दिन भेलै तब ने अइतियै रहए। ई एना दलैत कऽ जेबै आ दलैत कऽ लऽ कऽ अयबै, एना जे छै हमरा नहि नीक लागैया। ऐ, अखन एहन चाय पानि दऽ दे कि कुछ से कुछ बात शुरू कऽ दै छै। हाँ? हाँ, ई तऽ एनाही जे छै से बीच में लाभ कऽ दै छै बुढ़बा, ओने साइड में जा खड़ा होती। अबैया हमर बेटी जमा कि कुछ से कुछ एकरा बकना जरूरिये रहै छै कि चाय पानि ले पूछते कहते नीक बेजा पूछते, बैठे उठे ले कहते तऽ अखन आबि गेलै तऽ अखन आबि कुछ से कुछ खाना से बजे तऽ लगै बना कऽ देथिन ने चाय आ पानि, हम नहि छी हम बना कऽ दै वाली। अच्छा अच्छा, चुपू चुपू, अखन गरमा के बौआ। हाँ, चलू। बाबू। चलू मेहमान, चलू। चलो। चाय आ पानि खिबै छै हैं? दाय गे दाय, आब हम की करबै? आइ कतऽसँ जे छै से दुनू टबकि गेलै छौड़ियो आई मर्दबा के लऽ कऽ। आब हमरा एतबी चाउरे छै आँय? आब एते चाउरमे आब जे छै से हम देबै अपना घरवला के खाय लए देबै कि हम खैबै कि बुढ़वा जे एक थरिया के खाइ छै आ 5 बेर के गाछी जाइ छै तब आबै छै। कनिया खाय लए दै दलित रहा बुढ़वा मरबो नहि करै छै एहन बुढ़वा। आब हम की करबै? या तऽ घरोमे नहि छै, कतऽ गेलै मर्दाबा? अइते रहए तब ने हम। आब हम की करबै? कथी देबै छौड़िया के खाय लए? अखन तक अइबो नहि कैले हन मर्दाबा। आब हमे की करबै? कथी देबै? भौजी, भौजी, दीदा के ताय दियो ना, ताय दीदा के। चाय? हाँ। चाय लऽ कऽ जे छै से गरम पानी आ मुँहमे का ढारि दो, बाजार खसो भऽ गेलै कि नहि? चाय दी दी का छै जी जाके भऽ गेलै कि नहि? छूतहर सब तहिने हमरा सब कवाहट सब जे छै से ई छोरा आओर तऽ जे छै से कतऽ से टबकि जाइ छै। एकरा हम जते बौआ बौआ कहलहुँ तते ई छोरा तोरे तोरे ओकरा छौड़ीमे रहैए। बहिन छै, बहिन छै रे, बहिन छै हमर, कवाहट छी कवाहट। बाबू, ठीक छै ने पहिले से? की ठीक रहब, कखनो बूढ़ सूढ़ भलू कभी नीक रहै छी, कभी तबियत खराब रहैया। आ सबसँ बड़का तऽ उ जे खरहूसके जे बेटी छै जे हो कनि नीक रहै छै, उ तऽ माथा खा जाइया। एगो बात बोलू, 4 गो बात हमरा सुना दैया। दशा करै छौ ना हँ एकदम हमरा डाटा करैत रहे की कहिया की करबै बाबूजी आब ओहने भऽ गेलै तऽ की करबै हँ दूगो बात बर्दाश्ते कऽ के रहू बुझलियै अच्छा लेहमान जी हाँ। आब काज धाज नीक से करै छी ने हँ चलि रहल है ओ लरू फैक्ट्री में काज करै छलियै बुझलियै हँ तो ओ बुझियौ कि चलि अभी मंदा चलि रहल है कन आदमी सबके जो नहीं पड़े है तो देखलियै सोचलियै हन कि कहीं बकरखाना के कंपनी खोलबै अपने बकरखाना कंपनी हँ केहन होइ छै बकरखाना बकरखाना नहि बुझै छियै ओ जे गोल गोल होइ है लम्बा लम्बा अच्छा ओ पाव रोटी जे होइ छै बड़का बड़का हँ उहे के कंपनी ए तवाली अइया भैया गोर भैया गोर लगै छी आने मानी निके रहो निके रहो के छा नीक छियै का तू ठीक छ ना हाँ, ठीक हाँ नवाना हाँ ठीक छी ना हँ यौ भैया हम ठीक छी कल कहाँ गेल छलियै भैया आय कहाँ छलियै बड़ी अरे देर अहाँ से तऽ बुझिते छियै काम काज हम हमेशा करैत रहै छी आँय? बनिहार के आदमी के तऽ बुझले है दिन राति काम में बिजी रहै है हाँ। बुझलियै बैसू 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 ठीक। बाप बैसा ना। रे बाप बैसू ना भैया बैसू आ ना ई कोना जे फोन नहि केलियै कुछो कहाँ आ केना आबि गेलियै अहाँ सब जानकारियो नहि भेटलै हमरा फोन लगेली लेकिन स्विच ऑफ बतबै छलै बुझलियै ताहि दुआरे कहलियै कि डायरेक्टे आइ चलि जेती फोन तऽ ई रहै हमेशा रखने हमेशा ई रखने नहि रहै मारू, नहि मारू। हँ गाना नहि मारू। सुनैत रहै धिया पुता है भैया धिया नहि मारियौ पुता छियौ। बैटरी के डाउन कऽ दै है हमेशा मोबाइल में घुसल रहै है की करबै आब नेट के देखै जमाना छियै हँ पढ़बो लिखबो नहि करैत रहै छै नहि जाइ छै पढ़े रे। हाँ देवहान जी हाँ भैया चाय नाश्ता भेलै हन कि नहि चाय नाश्ता के छोड़ ना एके बेर खाने खा लेब दू दिन से भूखल छी बड़ी जोर से भूख लागल है बुझियौ तऽ गाड़ी में नीक आ से तू खेबो बैठल नहि बैठल बीच में की कहै छह आँय ई जे अरे मान हमरा- एलै तऽ नाश्ता पानि सब अगर करवा दी तक ना अरे छोड़बा तू हमरा की कहै छै हैं हम नाश्ता पानी करवा दिए हैं आँय? उम्हर सुन एम्हर हमेशा तू जे घर में जे अरे ओ खरौंस छौ कहै लए गेलियै जे छोड़बो के पठेलियै जे जो कहीं चारि गो चाहियो बना देलै छोड़बो के दबारि के भगा देलकै आ हम अपने भोर से हुनकर से टाँय टाँय करि रहल छी जे हम कहलहुँ हमरो दबारि के भगा देलक हमर कनिया हँ तेहन खरौंस नहि छौ से। अखनी हम देखाबै छी ओकरा रुक अभी तू सब रुक अभी देखा रहल छी हमरा तऽ आइ फेर मियाज के जे छै से सबटा पागल बना कऽ राखि देलक हँ ओतऽ अलियै पागल सब आइये की भेल कथी करै छियै अखनी भिनसर से की कर रहलियै हन देखै नहि छै या की करै छै देखियौ या की करै छै भात करै छै आओर की करै छै आ पाहुन जे आयल छथुन तऽ तकरा चायो नहि आन देलियै बना कऽ ए बाढ़नि से झाड़ि देबै हन पाहुन के अतिथि अतिथि करै अहाँ ई की बाजि रहल छी आँय की बाजै छी कनिको अहाँके विचार नहि होइया ए, पर पाहुन अंगना घर के एकटा शोभा होय शोभा अतिथि देवो भव देवा भवा में बज्जर खसते अतिथि हमरे समझै छियै सुन पहिले चारि दिन पर तऽ ओकरा मेहमान कहबै आइ जे छै से छौड़ी के जे हम भेजलियै तऽ ओतऽ नहि रहि सकै छै आँय दौड़ कऽ अयतै दौड़ कऽ अयतै आब जे छै से घरमे कथी छै आँय केनाहु कखन तऽ जे छै की से करबै अहाँ की करबै बेचारी के आब नहि काम काज लगे एकर घर वाला के तऽ की करतै आँय बहिन भेलै हमर उ तोहर बहिन भेलो हमर दुश्मन दुश्मन छी बहिन हम कहि सकै छौ तोरा ओकरा केहन खरम जादनी छका से नहि जाय हमरो आने देबो आ केहन खानदान के चलि एलै केहन खानदान के से नहि जाय हम आँय? केहन खानदान के हमरा घर के ही बर्बाद करे में दिन राति हमरा कामे खटा में जे है हँ सुन डार पीठी टूटि गेल आ एकरा जे है कुछो नहि बुझा रहल अरे है बाजार खसुआ तोरा जे जुआर आबै छौ ओ जे छै से दल की बहिन ले हले बना क आ दही के खाइ ले हले ले भात हेतै गिल हम नहि बना के दै छियौ बाजार खसुआ रह कमाइ छी हम आँय? आ दिक्कत तोरा होइए गे बाप रे बा घर में की करतै से नहि जान आय आ देखियौ भातो अखन तक नहि भेलै आ नेमान के भिनसरे कहलकै चाय दिए से नहि देलकै आ घर में हमेशा झगड़ा झाँटी करे में लागल रहैया आब की दिए हम कोन चाय दिए ओ एकटा आइडिया है इएह नमकीन चाय जे है पाहुन के दै छियै कहाँ गेलै कप ओ इएह छै हम्म। की करत से नहि जानि हाँ। मेहमान कहते कि हाँ कोन चाय हम पी ली हन केहुना तऽ करे पड़तै नहि आगत भागत आइ में तऽ चीनी पड़े है चाय में लेकिन चाय में चीनी नहीं देबै एहि चाय में नीमक देबै नीमक नीमक देबै। केहू ना कर कुटुम के आगत भागत करे के है, आगत भागत। बाप रे, घर में ही मौगिया तांडव क के हमरा घर के बर्बाद क देलक। बाबूजी। हाँ भैया। हाँ नेमा, चाय लिया। अहाँ ले हम कते मेहनत से बनेलहुँ बढ़िया हन। कले बौआ, चाय ला के ले। हाँ। जोर से कंध तंध तू लगा- सुखाई रहा। तू रख ना, पहले नेमान का चाय पिए दाग ना। हो, पिए दो ना बाबू के। लब लब बैठ के दू अच्छा। कप चाय तो फिर केना दो दिया? अच्छा, पिए दो ना, हम सब बाद में पी लेबै। अच्छा पीऊ। लिए ले ने माँ जी, आहे पीऊ, आहे पीऊ। बात करैया। बड़ सुंदर कला भैया रे ताल कैला। मारबो फेंच में ना मुंह फुल। पिए दो ना, पिए दो ना। पैदा के अरे चाय। तू पी ना, तू ले ले। लब लब कर दी छे। नहीं मारू ना। कहियो फेर निकल जा। धर। पी जा तू, पी पी पी। बाप ले, रे बाप। ना कुटुम के चाय भेलै ना आ दुनू पिया तैयार भऽ जाइ त। नवान जी। चाय निक हाँ भैया। है। नवान जी। हाँ चाय भैया। केहन लगैया? नीक लगैया ने? भैया, चाय में तो कुछ नून छड़ाई नहीं तो लगे है क। ना छना लगैया? हाँ हाँ, नुनगा टाइप के लगे है। अरे हमर ने उ भैया रहै छै उ लुलु में। हाँ। ओतै से ई कॉफी भेज देलकै हँ, बुझलियै? मझिला। आ मिठका चाय में जे आदमी के जे खून में जे अथी भऽ जाइ है बीमारी है, ताहि दुआरे नमकीन चाय पीबै तऽ अहाँके फायदा करत। हाँ। भैया, भैया। हाँ हाँ। खाना पीना कखनी होते? कहाँ बड़ी कस के भूख लागल है, खाना के व्यवस्था करू। चाय तऽ भऽ गेलै। खाना घर से नहीं खा के एलियै रे पाहुन? कहाँ खा के लिए, खा के 2 दिन जे देखलिए गाड़ी में भऽ गेलै। 2 दिन? 2 दिन भऽ गेलै गाड़ी सफर, तऽ एते थकावट, हरासमेंट में भूख से बुझियौ हालत खराब है। ओ ठीक है, तऽ अहाँ सब बैसियो, हम देखै छियै खाना पीना। आ जल्दी देखी करू। देखी, जल्दी देखी। पेट जल्दी। में चूहा दौड़े है भैया, कन जल्दिए करब, लेट नहीं करब। हाँ हाँ, ठीक है। हाथ धो ले। हमरो बड़ जोर भूख लगल या, देखी के जल्दी जो। तू। हाँ, आबै छियै, आबै छियै। अतिथि घर में आबै है तऽ घर के महिला सब जे है ओकरा आगत भागत में लागल रहै है, आ हमर मौगिया घर में है सुतल, आ हम जे है भाई भिनसर से इधर से इधर कर रहलियै, खोने के चाय पर पहुंचाबै छी, खोने के ई करै छी, उ करै छी। हैं, केने चाउरे रहा, खा जात रहा। ई छौड़िया आबि कऽ रहै छै हमरा है। ई मर्दबा के बुझबे नहि करैत रहै छै। आब कहै छै छौड़िया के बैठा दैया। के कहाँ जगह गे? बाप रे बाप, गे गे भूखली खाना गे भूखली। अरे हमर बाबू पड़ल है, हम पड़ल छी खाना खाई के, आ ई झप झप कऽ के अपने खा गेलै। हैं, ये आया सबके रहे दब के नहीं, अपने हम कहे में लागल रहे आई। हैं, हमर बहिनो आयल है, बहिनी आयल है दूरा पर, आ ओकरा चाय लेने पूछल कानी, आ देखियो मार फंसा के खाना धाय धाय अपने खा रहल है यार। या बाप रे बाप रे, यहाँ सब बुझै छियै, ई हमरा घर में की बात सुनाय जाय, खाली खाई पीटे के चक्कर में लागल रहे, खाई पिए के चक्कर में रहे। आ चुप रे, भे भे के ले तू हमरा करै छै, हमरा खाइत कला। आ एखन हमरा सरे कोगल गल्लो में एखन हमरा तऽ दम घोटा जात रहे, बजर खसुआ आबि जाइया। बाप भूखल छौ आ तू भूखल छै, दुनिया भूखल छै, तऽ हम की करबो रे? छौड़ी भूखल छौ तऽ आँय? अरे भात है कि नहीं घर में? भात कतऽ से तो जे जगह या पोछ पाछ के ले सब खाइल के, आब कतऽ से खाना हेतै? खाना नहीं छै कुछो घर में। त ई मुनासिब बात है, हैं? की छै? कि तू जे धाय धाय कर के खा लेली, आ ई खाना सब बाकी है। आइ तऽ हम की करबो? गए भात है घर में गिरेंगे? भात कतऽ से छौ घर में? नहीं छौ, सब जे पोछ पाछ के हम लेलिए खाइ ले। ले। हाँ हाँ। भात आधा हमर बना, मतलब भात की कहले ला जल्दी। भात नहीं छौ घर में करती, जे छले सब पोछ त पाछ हमर के ई के ने बाली गा। नहीं तऽ तू नहीं खेली तऽ हम की करबो? आँय, सब ला ला भात ला। हमर खाना तू आगू से छीनबे? हमर खाना खा। आगे तू जे धाय धाय खा लगली तो एकर विचार भेलो? लहसुन भेलो के बेला जिया। सुबह से हम बनेलिए हन, आ हम नहि छै से खायो तऽ के खेतै हो? ला इधर खाना। अब अब खाना दो, उतना फेंक दो, कुत्ता पिला के बाद भाई। तू कुत्ता पिला के देबही? देबै नहि के। बनेलिए हन हम, आ तू कुत्ता पिला के देबही? हमरा बहिन बना के चाय नहीं। कहाँ से के तऽ हमर हिस्सा की भेलै ई बाबू के हिस्सा की भेलै हैं आ हमर छड़ा जे भैया तकर हिस्सा कहाँ गेल गे हम रिक्स लेने छौ तोहर हिस्सा ले आ तोरा बाप ले आ तोरा भाई ले आ तोरा जे छै से भैया ओ छौरी ले केकरो हम रिक्स नहीं लेने छियौ जो अरे अपने पेट भरो अपने हाँ त खेब नहीं खो, लेने अब हैं? मोटा के हम हम हो हाँ। हमर दवा कतौ जाए अरे मर्दाबा हमर बाप में जब 5 लीटर का दूध पिया के तब ने एहन एहन मोट मोट बाँहि छै तोरा लग नहीं पता और हम दुबर भऽ गेलो तोरे खेले से दुनिया चलतै हैं ई मर्दावा भर दिन रोग तोड़ के आबै है तगड़ा खाई पियला नै आ अपने खा खा के वह चौकस भरल है चौकस ई बजर खसुआ कखनो हमरा खाए नहीं दैया चैन नहीं रहत तोरा खाना खाने देबो खाना कर ले करू हम ई हमर जैसे चला। खाना छी हां चल। तू जैसे छोली रे के छक हां ई बजर तोरा खसुआ बर्बाद करबा घर में तोरा हम। तो अरे हमर खाना तू हमरा खाए नहीं देबी तोरा हमर पर खाना ला भात छोड़, भात खाना। ला पहिले एकदम ले तोरा हम खेल देबो हां अच्छा अच्छा के छक लगे बाप रे ये क्या खाना गया गया तू बजर की होला भैया की भेलै कथी ला मतलब ओ नवान जी हां भैया दाय की करौ आ तोरा सब ला खाना कर लिए यार बुझाली हाँ आ कनी जे है फिसल गेलै छै भात दालि एक में मिल गेलै ओ मिल कोई बात नहीं बड़ी कस के भूख लागल है भैया झगड़ा कथी ले करै छली है हाँ? झगड़ा कथी ले करै छली झगड़ा नहि बतिया और छलखिन कनी ई कहै छलखिन जे अचार धऽ लिए ला कनी ओ अच्छा तऽ दही बौआ के मेहमान के खाए चलि जाय खसुआ हमरा खा आ सब ला जे काटि के लबै छलियै बुझलियै खाओ ने जल्दी खाओ ना खाउ ना दोनों आदमी एके में खाओ ना नवान जी हां भैया आ ओ कहलहुँ कि ओ लारू फैक्ट्री केना अहाँके चलै है ठीक चलै है ने हां चलि रहल है अभी कनी मंदा भऽ गेलै हन बुझलियै हाँ ओहि पर असर पड़ि गेलै हन जे देखै नहि छियै मिक्स शायद बीमारी उमारी भऽ जाइ है चॉकलेट से हाँ ताहि दुआरे कनी तऽ वएह धिया पुता के सर्दियो भऽ गेल खोखियो भऽ जाइ छै बहुत तरह के बीमारी हाँ होइत रहै, बुझलियै? ताहि दुआरे कते आदमी डेराय है लारुओ खाय से रे बाप रे रे इहो सारा भूखले खानदान के घर के बर्बाद कर देलक ई हैं ई को कोनो बैठल है आ खेल ई मार के ना एक बेर मिसा से क्यों क्यों ना हाँ ना बाहुन तोरे छै से रहत अरे कटरा बौले निकल गए खो जाए खो हैं की करबै खाउ ना, भारिये छै से छोड़ अभी नाश्ता पानी जे है खाना पीना पहले बनेलिए हम सब बुझलिए आ अपन कंपनी जे रहे से अपन कंपनी के बाते जुदा होय है भैया उहे दुआरे एली हन कि हम कहलिए कि हाँ। कुछ पैसा वैसा अहाँ से मिल जैती के ना हेल्प भऽ जैती तऽ फैक्ट्री खोल देती बगल खाना वाला अरे उ जे होय छै ने प्राइवेट कंपनी प्राइवेट प्राइवेट होय है अहाँ के 12 घंटा उ काम लेत हैं न मत पूछियो ओहि के बारे में खटबेट खटबेट बुझियो हालत हाँ खराब कर क्या देलक। दुआरे अपन कंपनी ठीक होय खा खाना खो ना के थाली कहाँ गेले तोर रे थाली के बेला हम किया नहीं गेलै तू मार लग गेलै तऽ न ले उठारी आय बुढ़वा कहाँ गेलो ए आ छोड़बै ना बुढ़वा के हम बाप रे खा पूरे बात बुझै छी अरे बाप बियाह तू काल कर सको क्या कर कर छ ई घर में कोई कुटुंब बाकी है आ तू दाई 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 जानवर आइ खा रहल छ ई ठीक बात है ए छोड़ ना थालियो आ छोड़ ना छोड़ ना बाप रे बाप घर में जानवर ना है तू काज कर रहल छ हैं इने मार बैठल है खा है घर का भिनसर से आ ई जे खा के खत्म कर देलकै खा भूख लगल रहे खा ले नहीं ना खा देख के और हमरा भूख तेज जाओ ना। भऽ गेल। एक मिनट ना हम खाओ ना जहिया में तहिया बुझे काय काय खाली ना मैं को चाहियो पर बुझे आफत भऽ जाइ का सुनू यार एने आउ। सुनू। हम तऽ जे छै से तखनी ने तऽ कहलियै रहए आँय आ ओहो बेर कहलियै रहए जे किया जे छै से आबि रहल छै तऽ 2 दिन पर दौड़ के एतै दौड़ के एतै दौड़ के एतै तऽ भेलै ने आब आब आफत खैलऽ ने थारी भरि कऽ अहाँ सब कैला काय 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 करै छी हम जा रहल छी ना हँ तऽ जाउ ने चलू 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 जीजाजी जीजाजी रहू ना ना जाउ ना नहीं हम नहीं रुकब दीदी रह ना रुकू ना यार। चल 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 रुकू जाओ। बस खसुआ आब चुप रह। आइ बाजार खसुआ के एकरा अपना खाय के तऽ उपाये नहि छै आ जीजाजी जीजाजी रह जाउ तोरा भाई के मरबी गे आँय? ए, सुन रे, सुन सुन रे तऽ। ई बाजार खसुआ बाप रे के घर में तांडव करबे आ, चुप रह। ला ले चल ई जे छै तू हमरा से मारबे खाना पीनी तोरा चैनल के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।